अभी जींस पैंट नहीं मिलती दोनों में से ककरो ना। जेहन शर्ट के कलर ये लिपस्टिको कलर ये। राजू छोड़ू जींस राजू नहीं के। मिलत। भैया जींस बुक बुक। नहीं ना हम अब लेके जाबे। नहीं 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 पहन नहीं के जाबे। नहीं सुनो ना, हाँ राजू भैया से नया जींस किनवा लाओ। नहीं ये दो नहीं, दे। राजू नया जींस एगो ये चल किन दे। भैया अगर राज बिराज ला जा बुझलो, अगर राज बिराज किना दियो। चल दो किन नया जींस। पुरना पिनते लवका लियो। नया जींस चल किन दू ना हमरा, आइ चल मार्केट। आ- एगो शर्ट किन। हाँ एक एगो शर्त पर अगर राजू भैया से हम बियाह कर लेब, अहाँके हर एक शर्त आइ पूरा करब। तैयारी का हो बियाह करो ने। भागो निकलवा। एहिमे जे छै, एहिमे छै तऽ फीट का। ड्रेस तऽ चाही कि नहि चाही? हम 2 फीट नहि छियै, 4.5 फुट छियै। कैमरा है। पर लगल कथी लए रहै छियै? हाँ? वहाँ पर अहाँ लगल किया रहै आइ छियै? देख, आ छेबे करी ओही लायक हम आदमी। गिटार बजबै सुन। हम्म। ए चालू ना। नहि, हमर 103 छियै। रख बंठा।